चैप्टर देख रहल छी अपने। हम छी गुंजन श्री। एखन हमसब एकटा विशेष गपशपके क्रममे मिथिलाके एकटा एना कही जे मिथिलाके पहिल सुपरस्टार गबैया, जाहि समयमे मिथिलामे सिर्फ मंचसँ गीत संगीतक लोक आनन्द लैत रहथि, गीत संगीत मंचसँ सुनैत रहथि, बहुत कम कैसेट रहै जे मिथिलाके घरमे टेप रिकॉर्डरमे बजै। ओ जमाना रहै टेप रिकॉर्डरके। ओहि टेप रिकॉर्डरमे जखन कैसेट सब बाजऽ लगलै तऽ ओहि कैसेटके माध्यमसँ एकटा आवाज मिथिलाके घर घरमे गेलै। ओ आवाज रहै राम बाबू झाके। तऽ एखन हमसब उपस्थित छी राम बाबू झा जीके ओहिठाम, हुनकासँ गपशप करै छी। हुनकर स्पेशली एहिपर गप करै छी जे हुनकर सांगीतिक यात्रा केहन रहलनि हेँ। एकटा सामान्य घरसँ आबिकऽ, एकटा सामान्य घरसँ आयल लड़काके केना सांगीतिक यात्रा छै अबैत जे मिथिलाके एकटा स्टार बनबै छै, एकटा नव आयाम गढ़ै छथि मिथिलाके सङ्गीतमे। हुनका गपशप करी, सङ्गे हुनका सङ्गे सङ्ग पुरनिहार, हुनका सहयोग केनिहार श्री भगवान झा सङ्ग सेहो हमसब बैसल छी। हिनकासँ सेहो आइ गपशप करब, हिनकर दुनूके यात्रा केहन रहलनि। पहिले स्वागत करी हिनका सबके, अपने दुनू गोटेके स्वागत मिथिला चैप्टरमे। बहुत बहुत आभार गुंजन श्री जी और मिथिला चैप्टर देखनिहार समस्त मिथिलाके श्रोताके हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी, हार्दिक अभिनंदन व स्वागत करै छी। हमर इएह आग्रह जे एहि चैनलके बेसीसँ बेसी प्रचार प्रसार होइ, मिथिला मैथिलीके प्रचार प्रसार होइ, सब आदमी एहिमे लागी, एकरा देखी सुनी आओर सब मिथिलावासीके हम अपना तरफसँ हार्दिक प्रणाम स्वागत करै छी आओर एहि चैनलके बेसी बेसी देखी। चूँकि मैथिलीके अपने सब देखबै, पसन्द करबै, तखने सब चीज छै। लगभग 38-39 सालके अहाँके सांगीतिक कैरियर रहल है मिथिलाके सन्दर्भमे। अहूँ लोकनिके जनतब दी, वर्ष 1986मे राघोपुरमे एकटा संकीर्तनके फेस्टिवल भेल रहै। अद्भुत लागत अपनेके सुनैत काल, संकीर्तनके फेस्टिवल केना होइ छै, मुदा ई 1986मे भेल रहै। ओहि संकीर्तनमे बहुत रास मण्डली मिथिलाके अलग अलग ठामसँ आयल रहथि, मुदा ओहिमे एकटा आवाज फेरसँ एक बेर नम्बर 1 स्थानपर आयल रहै, ओ राम बाबू झा रहथि। ओ हुनकर पहिल प्रोफेशनल जे स्टेज होइ छै से रहनि। तऽ 86सँ एखन तक जोड़बै अहाँ तऽ लागत लगभग ई 35 प्लसके सालके हिनकर सांगीतिक जर्नी छनि। एहिपर गपशप करै छी, मुदा सबसँ पहिले हम ई जानऽ चाहै छी या हम बुझऽ चाहै छी जे पहिल एहन कोन गीत रहै जे अहाँके बहुत फेमस केलक, मने एकटा सामान्य राम बाबू के राम बाबू झा बनेलकनि, गायक बनेलकनि, ई कोन गीत रहै? ओ जी जी यात्रा केहन रहल? जी जी, ओना तऽ मंच पर जेना अहाँ कहलियै तऽ शिल्ड प्रतियोगिता भेल रहै 86मे, ओहिमे हमसब गेल रही, बहुत कलाकार रहथिन, ओहिमे हमरो स्थान भेटल आओर हमरो अपन एकटा पहचान भेटल। तकर बाद मिथिलामे सब धीरे धीरे गाँव घरमे जाके कीर्तन सबमे जाइ छलहुँ, एते तक जे सत्यनारायण भगवानके पूजा होइ छलै ओहियोमे हम जाइ छलहुँ, तऽ सब जानऽ लगलथि। तऽ बहुत बादमे जे मंच सब काफी करऽ लगलहुँ, तकर बाद बहुत बादमे हमर कैसेट आयल। कैसेट आयल, पहिल कैसेट आयल पैजनिया, ई 98 ईस्वीमे, आ ओहिए 98 ईस्वीमे दोसर कैसेट आयल दुर्गा वंदना। तऽ दुर्गा वंदना में जे भगवती गीत सब गेलिए ओहिसँ काफी मिथिला में लोक के पसंद पड़लनि। कैसेट केना आयल, एकर कोन अंतर्कथा की है? ओ तऽ बहुत पहिले तऽ हमरा सबके बुझिते छियै जे गायक के बहुत पहिले दिक्कत होइ छलै और कैसेट बनेनाइ सबसँ पैघ बात रहै छलै। केओ गायक हमसब जतऽ जतऽ जाइ छलियै हँ प्रोग्राम करैके भावसँ जाइ छलियै, हम दुनू भाय रहै छलियै आओर 2-3 आदमी हमरा सङ्गे रहै छलखिन। तऽ एकटा बाजा रहै छलै, एकटा नाल रहै छलै, एगो झाँझ रहै छलै। तऽ लोक कहै छलै ओ अहाँ सब तऽ बड़ सुन्दर गाबै छी। हमसब बच्चे बच्चे रहियै, तऽ कहथिन अहाँ सब कैसेट किया नहि बनबै छी, रेडियोमे किया नहि जाइ छी, टी वी मे किया नहि जाइ छी? तऽ हमरा सबके भाव अपना मोनमे उत्पन्न हुए जे जैं लोकके नीक लागै छी तैं कहै छथि कैसेटमे किया नहि जाइ छी। तऽ हमरा सबके मोनमे आयल जे नहि, कैसेटके तरफ देखल जाउ आओर कैसेट बनायल जाउ। तऽ हमसब विचार केलहुँ जे कैसेट कतऽसँ निकाली, की करी। एते कम्पनी तऽ कैसेट कम्पनी नहि छलै हँ, एकटा तीसरी छलै, नीलम छलै, गंगा छलै। तऽ ओहि टाइममे नीलम कम्पनीसँ राम बाबूजीके बात भेलनि। तकर बाद भेलै जे नहि, कैसेट बनाय। तऽ पहिल कैसेट पैजनियाके घरपर हमसब तैयारी केलहुँ, गीत लिखायल गेल, सरस जीके बजायल गेल। तकर बाद राम बाबूजी ओहिमे गेला। ओतऽ गेलाके दुर्गा वंदना जे कैसेट एलै तऽ ओ इत्तिफाकन कैसेट बनलै, हम कोनो तैयारीमे नहि रही। तऽ सर जे छथि श्री कृष्ण कुमार चौधरी जी, ओ हमरा सबके बहुत कोऑपरेट केलथि आओर बहुत हमरा सबके इज्जत केलथि। तऽ ओहि सब समयमे कहलखिन जे एकटा दुर्गा वंदना कैसेट बना दियौ। तऽ दुर्गा वंदना बनेलहुँ, तऽ गीतके कोनो तैयारी नहि रहै। तऽ संजोगसँ अशोक चंचल जी एला और हम ओ गुनगुना कऽ जे माय बहिन सब गाबै छलखिन हँ, ब्राह्मण बाबू यौ किया लगेलहुँ एते देर, ओकरे कट कऽ के आओर ओहिपर जे छै से हम गुनगुनेलियनि। और ओकर बाद अशोक चंचल जी गीत लिखलखिन। तऽ कोन गीत रहै ओ? धूप दीप माला लेने। सुनायल जा। जी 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 जी। धूप दीप माला लेने, धूप दीप माला लेने, शरण में लो माँ जगदम्बा हे, माँ जगदम्बा हे, किया के लगे लो एते देर, माँ जगदम्बा हे, किया के लगे लो एते देर। धूप दीप माला लेने, धूप दीप माला लेने, शरण में लो माँ जगदम्बा हे, किया के लगे लो एते देर, माँ जगदम्बा हे, किया के लगे लो एते देर। निर्धन के देले मैया अनधन सोनेवा, निर्धन के देले मैया अनधन सोनेवा, बाजिन के लालसा पुरेलो दाता ललनवा, माँ जगदम्बा हे, हमरा बेर नैना लेलो फेर, माँ जगदम्बा हे, किया के लगेलो एते देर। अशोक चंचल के लिखल ई गीत, एहि गीत के एकटा कथा जे हमसब एखने कनेक काल पहिले ऑफ the camera गप करै छलहुँ। ई ब्राह्मण बाबू यौ गीत एक लाइन, बल्कि हम तऽ ई निवेदन करब जे जेना एकर मने बनेने रही अहाँ सब गीत के, से एक बेर हमरा सबके पुनः सुनाबी ऑन कैमरा, जे कोना एक लाइन छला ब्राह्मण बाबू, दोसर लाइन छला धूप दीप माला, एकटा नहि तऽ एहिमे देखियौ जेना छै ने, ब्राह्मण बाबू यौ कनियो कनियो होइयो ने सहाय, आ कते आदमी किया लगलियै एते देर छै, तारा कट कऽ के ऊपर धूप दीप माला लेने, ई नया जोड़ल गेलै, शरण में लो माँ जगदम्बा हे, ब्राह्मण बाबू यौ, कट कऽ के एकरा जे छै से और अपन लय धुन के कंपोज रक्षा कयल करैत मिला देलक। पारंपरिक पारंपरिक जे छै। और म्यूजिक में तऽ ई सब देखल जाइ छै जे केना कोन चीज सूट करतै, कतऽ की ताल लगतै। जी, लगभग अहाँके 35-36 साल के कैरियर अइ, तऽ 35-36 साल पहिले जेहन संगीत के माहौल रहै अपना मिथिला में, जे अहाँ सब जे जे मंच पर जाय ओकर जे संस्कार रहै, मंचीय जे संस्कार रहै, दर्शक के जे संस्कार रहै, कलाकार के जे संस्कार रहनि, ताहिमे आ एखन 35 साल बाद जे 2023 में देख रहल छियै, कतेक अंतर लगैया, की की लगैया जे अंतर आबि गेलैया, की की नहि हेबाक चाही छलै, की हेबाक चाही छलै? देखियौ, परिवर्तन तऽ बहुत भेलै हँ, परिवर्तन भेलै हँ, ओकरा हम रोकिओ नहि सकै छी, कारण जे नव नव जे प्रयोग होइ छै गीत संगीतमे तऽ ओहो मैथिलीमे प्रयोग होइ छै, आओर हेनाइ भेनाइ नीक बात छै, ओकर हम कोनो विरोध नहि करै छी। हम विरोध एकेटा करै छी, अभद्रताके। लेकिन एखनो जते भी मिथिला मैथिली मंच पर गायक छथि, अगर ओ नीक गीत गाबै छथिन तऽ हुनके पूछ छनि। अहाँ देखैत हेबै कोनो कोनो गीत वायरल होइ छै, भेलै हँ अपना मिथिलामे, हम नाम नहि लेबै गायक सबके, लेकिन ओ वायरल भेलै, खूब बजलै, खूब बजलै, डीजे पर बजलै। लेकिन आइसँ 2 साल पहिले जे ओ गन्दा गीत बाजै छलै डीजे पर, तऽ ओहि गीतके कतहु पतो छै? अहाँ सब तऽ सब आदमी सुनै छी, ओहि गीतके कतहु पता नहि छै, आ नहि ओहि गायकके पता छै जे के गेलकै, कतऽ गेलकै, हवामे एलै गेलै, बहुत वायरल भेलै। लेकिन ओहि गायकके से नहि पाइयो नहि ओ कमा सकल गायक। अगर हमसब साधारणे गीत गाबै छी तऽ हमसब पाइ कमाइ छी, कार्यक्रम करै छी, 2 पाइ कम बेसी हमरा सबके भेटैया, इज्जत मान सम्मान सबटा भेटैया। हम भऽ सकैए बहुत वायरल वाला कलाकार नहि छी, लेकिन हम तऽ कहियो बैसल नहि रहै छी। राम बाबूजी, एकटा बात हम, हाँ जी जी, कहियौ। जी, ई जे आ एकटा टर्म भेलै, जेना अपने सेहो बजलियै जे वायरल होइ छै, कलाकार वायरल होइ छै, ई जे वायरल होबऽ के प्रवृत्ति एलै से पिछला 4-5 साल में, जी, जी, एहिसँ संगीत के कतेक प्रभावित केलकै वायरल? वायरल तऽ बहुत प्रभावित केलकै, लेकिन हम फेर कहि रहल छी जे नीक हम कलाकारी के बात कऽ रहल छी, गायक के बात कऽ रहल छी, गायिका के बात कऽ रहल छी, जे जे नीक गीत गेलथि हँ हुनके एखनो मंचे मंच भेटै छनि। आ बीच बीच में लोक अपन स्वाद बदले लए खराब होके घुसिया दै छै, तऽ कोनो ओहि लए दिक्कत नहि छै। लेकिन गायक तऽ जे छथिन जिनका में सरस्वती के वास छनि, संगीत एको पाइ आबै छनि, तऽ ओ नीक गीत गाबऽ के प्रयास करै छथि और गेता और हुनकर मान सम्मान सदैव रहतै। हम पुनः एक बेर पाछू चलै छी। अहाँके जे ई संगीत शुरू भेल, ई जे एकरा एकरा एना कही जे एकरा या तऽ लुत्तुक कही या बीमारी कही, ई जे एकटा लाइलाज बीमारी छै संगीत, ई जे शुरू भेल, ई केना शुरू भऽ गेल अचानक से, फैमिली बैकग्राउंड से? देखियौ, हमरा सबके घरमे केओ गायक नहि छलथि हँ, लेकिन प्रत्येक गाँवमे जते भी मिथिलाके गाँव छै सब जगह कीर्तन होइ छलै हँ। गाँवे गाँवे मंगलके शनिके कीर्तन होइ छलै। तऽ अपना मिथिलामे कहै छै जे गाना रोना किसे नहीं आता है। अपना मिथिलामे घर घर माय बहिन गाबै छथि और एक से एक बूढ़ बुजुर्ग नौजवान सब गायक छथि मिथिलामे और गाबै छथि। तऽ हमसब बचपनेसँ कीर्तनमे गाबै छलहुँ, जे हमर जे ऊँचका पीढ़ी सब छलखिन तऽ ओसब गाबै छलखिन, तऽ पाछूसँ हमहूँ सब गाबै छलहुँ। तऽ किछु किछु जे हमसब गाबऽ लगलियै तऽ लोक हमरा सबके आगू कऽ देलकै। तऽ कीर्तनसँ हमर शुरुआत भेल अछि और कीर्तनेसँ हम आगू बढ़ल छी। कदाचित इएह तऽ कारण नहि जे अहाँके जे एकटा सौम्यता अइ अहाँके व्यक्तित्वके, जे कीर्तनके जे फाउंडेशन अइ ताहिके कारण। केहन लगे एखन जे ई मारकाटके समय छै, मने कम्पीटिशनके समय छै, स्पर्धाके समय छै, जी जी, एहिमे अहाँ केना अपन ई सौम्यता मेंटेन करै छी? केना लगे अपन जे प्योरिटी अइ से केना मेंटेन केने छी? जी जी, हमरा कतहु कोनो दिक्कत नहि भऽ रहल यऽ। एखन तक हम प्रोग्राम कऽ रहल छी, कम बेस चलि रहल छै और सब आदमी तऽ देख रहल छियै, तऽ हम चलि रहल छी, हमरा कतहु कोनो दिक्कत नहि भऽ रहल यऽ आ हम कतहु दिक्कते नहि देख रहल छी। कोनो दोसरो गायक, मिथिलामे बहुत गायक छथि, लेकिन नीके गीत गाबिके हुनकर एखन डिमांड छनि। जे भी रंगमंच पर छथि एखन, हम नाम नहि लेब किनको, लेकिन अहाँ देख लियौ जो हुनकर नीक गीत जे गाबै छथि हुनका मंच भेटै छनि, आब खाली नहि रहै छथि। तऽ एखन राम बाबूजी कहै छलाह जे जे केओ नीक गबै छथि वा सांस्कृतिक सन्दर्भमे जकरा कही तऽ जे नीक रचै छथि, जे नीक बचै छथि, हुनके पूछ छनि या हुनके ई समाज सम्मान करै छनि। हम इएह नीक रचब, इएह नीक बचबके सङ्गे एक बेर पुनः निवेदन करै छी जे अहाँके जे कोनो गीत एखन स्मरण हुए एहि नीक रचनाके जे अहाँके एतेक दिन स्टेबल रखने अइ, जी जी जी, से एकटा हमसब सुनऽ चाही। और बहुत बहुत आभार ई मिथिला चैप्टर जे चैनल अछि जाहिके माध्यमसँ ई सब आयल छथि और ई हमर सौभाग्य अछि आइ एहि मिथिला चैप्टर पर हमर गुंजन श्री जी छथि, अक्षय आनंद सनी जी छथि, जे ओनाहु हमरा सबके प्रोत्साहित गीतके माध्यमसँ करै छथि। हमरे नहि, मिथिलाके बहुत कलाकारके प्रोत्साहित करै छथिन गीत दऽ कऽ और हमसब हृदयसँ मानै छियनि। और फेर बेर बेर कहब, मिथिलामे जते श्रोता छी, देखनिहार छी, मिथिला चैप्टरके सब्सक्राइब करी, शेयर करी, अपन मिथिला मैथिलीके गीत संगीतके आगू बढ़ाबी। तऽ हमर जेनाकि गुंजन श्री जी कहलनि, तऽ एकटा मिथिला वर्णन, ई नवका मिथिला वर्णन सुनाबै छी। एहि मिथिला वर्णनके रचना केने छथि प्रदीप पुष्प जी। ओ नित्य सिया राम के हम ध्यान धरै छी, नित्य सिया राम के हम ध्यान धरै छी, धन्य भाग्य हमर मिथिला धाम धरै छी, धन्य भाग्य हमर मिथिला धाम धरै छी, नित्य सिया राम के हम ध्यान धरै छी, नित्य सिया राम के हम ध्यान धरै छी, धन्य भाग्य हमर मिथिला धाम धरै छी, धन्य भाग्य हमर मिथिला धाम धरै छी। जय मिथिला, मैथिली गीतके ई प्रदीप पुष्प जीके अपने रचना सुनलहुँ, ई धुन सेहो अपनेके मोन पड़ल हैत। मैथिलीमे एकटा पैरोडीके एकटा अक्सर चर्च चलैत रहै छै, अहाँ पैरोडी पर की विचार रखै छी? देखो, पैरोडीके कोनो विरोध नहि छै, चूँकि पैरोडी जे छै से चलैत रहै छै। जेना हमसब तऽ बहुत बादमे जन्म लेलहुँ हँ, काशीकान्त मिश्र मधुब जी ज्यादातर पैरोडिये लिखलखिन। अहाँ बहुत गीत उठा कऽ देख लियौ तऽ सब गीत जे छै से ओहि सब समयमे हिट भेलै। तऽ पैरोडी एहि दुआरे लोक गाबै छै जे बनल बनायल धुन भेट जाइ छै। आब कोनो जे अपन धुन बनेलियै, मानि लिअ अपन धुन बनेलियै, ताहिमे बड़ मेहनत हेतै, आओर एकटा लीक भेट जाइ छै। तऽ अपन धुन बनबैमे मेहनत होइ छै, तकर बाद ओकर प्रचार प्रसार भऽ सकैए ओ कि अपन धुन नहियो चलतै। हम बहुत अपन धुन बनेने छी, जेनाकि हम अहाँके धुन देखबै छी। तऽ पैरोडी गेनाइ कोनो खराब बात नहि छै, लेकिन लोक कहलक जे नहि, अपन प्रयास करियौ, अपन धुन कम्पोज करियौ, ई नीक बात छै, कोनो खराब बात नहि छै। पैरोडियो गाबी, आ जकरामे जते कैपेसिटी छै गायकमे, ओ अपन धुन कम्पोज करतै, अपन मार्केटमे देतै जे हम ई धुन बना कऽ गेने छी। जेना हम अपन धुन बनेने रही आ अपने लिखने छी, पैजनिया कैसेटमे सुनाबै छी। सुन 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 गे बात मोर रनिया, सुन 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 गे बात मोर रनिया, किया रुसल छै, किया रुसल छै किया रुसल छै, किया रुसल छै। सुन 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 गे बात मोर रनिया, सुन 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 गे बात मोर रनिया, किया रुसल छै मोरे दिल जनिया, किया रुसल छै। कलकत्ता के कंगना देबो चूड़ी भागलपुर के, दरभंगा में कीन कर देबो सैंडल सिंगापुर के। कलकत्ता के कंगना देबो चूड़ी भागलपुर के, दरभंगा में कीन कर देबो सैंडल सिंगापुर के। पटना से देबो, पटना से देबो कर के बजनिया, किया रुसल छै जनिया, किया रुसल छै जनिया, किया रुसल छै। हम अहाँसँ ई जनतब लेबऽ चाहै छी जे अहूँ लगभग 35-36 साल पहिले शुरू केने छी एहिमे कैरियर, आओर अहाँ जे मने वादनमे शुरू केने छी ताहिमे बहुत कम एहन लोक अबै छै जे बहुत दिन तक स्टेबल रहै छै। अहाँ 35-36 सालसँ बजा रहल छी, वादनमे छी, की लगैए 35-36 सालके जे समय रहै से आ एखुनका समय जे छै, कते अन्तर बुझाइए एहिमे? सबसँ पहिले तऽ हमरासँ प्रश्न केलहुँ वादन परमे, तऽ वादनके विषयमे हम अहाँसँ कहै छी। हमसब दुनू भाय सहोदर भेलहुँ, हम जेठ भेलियै, ई हमर माझिल भेला, एक भाय आओर छी, हम 3 भाय छी आओर एगो बहिन भेला। तऽ जेठ हम छियै घरके। तऽ संगीत केना हमसब सिखलियै आओर केना हम एकरा सबके मेंटेन कऽ के एखन तक छियै, तऽ हमरा सबके गाँवमे कीर्तनके एकटा प्रथा छलैए, सब गाँवमे मिथिलामे छलै हँ जे शनिके मंगलके लोक कीर्तन करै छलै, रविके। तऽ मन्दिर परमे हमरा सबके छलै ढोल झालि करताल सारा चीज छलै, एगो टूटल हारमोनियमो छलै। तऽ हमसब ओहिठुमा कीर्तन, हमर सबके पितियौत भैयारी छलखिन हँ, चचा छलखिन हँ, बाबा छलखिन हँ, से सब अपन बनेने रहथिन मजरटी जे हँ कीर्तन करब महादेव स्थानमे। तऽ कीर्तन होइ तऽ हमसब पहिले पहुँच जाइ जे हँ दरी ओछाउ पटिया ओछाउ। की उम्र रहै ओहि समयमे? जी जी। अपन उम्र की रहै ओहि समयमे? आब जे उम्र रहल हेबे, जे एखन हमर जे उम्र यऽ ताहि हिसाबसँ तऽ बहुत छोट छलहुँ हँ। अच्छा। आब ओहिसँ तुलना कऽ लियौ, हमसब बहुत बच्चा बच्चा रही, हाफ पैंट पहिरी, ताहिमे हमरा होश छलै हँ। तऽ हम एतेक काज करी जे निकालै छलहुँ हँ नाल झालि ढोल सब, आ ओ सब जाबत आबै ताबत तरतराबऽ लागी। ओ सब एता तहन तऽ छिनता हाथसँ। हमर स्वर्गीय एगो कामेश्वर कका छलखिन, ओ ढोलक बजबै छलखिन हँ। आओर हमर एकटा छलथि हँ दरबार भैया, स्वर्गीय भऽ गेला, बहुत पैघ लोक छथि, मुन्नर भैया। मुन्नर भैया छलथि हँ। ओहो दुनू भैयारीके जोड़ी छलनि हँ, महादेवके नचारी गाबै छलखिन हँ। एगो हमर मामा छलखिन सजुआरके बैजू मामा, हुनके तऽ ओहो गाबै छलखिन हँ। ओ जे छै से मानि लिअ कनि मनि बाजो बजबै छलखिन, करतालो बजबै छलखिन। इएह ट्रूप रहै। तऽ हमरा सबके पढ़ैसँ बेसी ध्यान ओहिपर चलि गेल। तऽ हम तैयार रही जे आइ हमरा ई बजेबाक यऽ, करबाक यऽ, ओ करबाक यऽ। ठीक छै, ओहीसँ जे किछु सिखलहुँ हम दुनू भाय। तऽ राम बाबू ओहि टाइममे आबै छलथि, हम कहियै जे उएह टुटलाहा बाजाके कहुना एना एना कर, हम ढोलक बजबै छी। हमरा अपना उमङ्ग रहए। ई बाजा दबथिन आ एना एना हवा देथिन आ हम अपन नाल तर तरेने छी, ढोलक तर तरेने छी। तहीसँ हमरा सबके सङ्गीतिक ई जे बात भेल, तऽ इएह सब सिखैत बजबैत अपनामे जे भगवती गॉड गिफ्टेड पूर्व जन्मके रहए से एखन तक यए। चूँकि किनकोसँ हम सीखै लए नहि गेलहुँ, हम नहि सीखै लए किनको गेलहुँ। जे बजबै छी अहाँसँ सुनिकऽ, हुनकासँ सुनिकऽ, हिनकासँ देखिकऽ, हम सरस्वती माताके मानिकऽ आओर जे सुनै छी ओ सीखिकऽ हम बजा रहल छी। हमर ई बात भेल। आब एखन तक जे बजबै छी आ नवका जेनरेशन हमरासँ सब नीक बजबै छथि, लेकिन जे टेक्निक होइ छै वादनमे, किछु एहन टेक्निक छै जे हमसब ओहि टेक्निकके पकड़िकऽ चलै छियै। किछु नवका जे छथि से पकड़ने छथि टेक्निकके, लेकिन हुनका सबके अपन अपन विधा छनि, ओहो सब ठीक छथि, केओ कतहु गलत नहि छथि। हमहूँ ओहिमे छी, सब नीक छथि, हमहूँ चलि रहल छी। अहाँ सब मानि रहलियै हँ तऽ वएह प्रतिफल छै जे एखन तक हम जीवि रहलियै हँ। अहाँ सब जहिया माननाइ छोड़ि देबै, मिथिलाके लोक जहिया कहथिन नहि आब छोड़ि दियौन हुनका, तहियासँ तऽ हमहूँ छुटि जेबै। अहाँ सब बजबै छियै, मानै छियै, तऽ ओ ऊर्जा हमरामे भरने छै, ताहिमे एको रत्ती कमी नहि छै। एखनो 8 घण्टा पलथापर राखिकऽ बजेबै, ताहिमे कमी नहि छै, एको रत्ती कमी नहि छै। राम बाबूजी, अहाँके धीरे धीरे कैसेट बढ़ैत गेल, धीरे धीरे अहाँके परिचिति बढ़ैत गेल। सामान्यतः जे जोड़ी भेलैए, जेना बॉलीवुडमे लिअ या कोनो भी अलग अलग सङ्गीतके जोड़ी लियौ, जी जी जी, स्पेशली जे सहोदर भायवला जोड़ी भेलै, ताहिमे खटपटके सम्भावना बहुत बढ़ै छै। कि जीवनमे कहियो एहन क्षण आयल जाहिमे खटपटके सम्भावना बुझायल? जीवनमे तऽ परिवार छै तऽ बुझिते छियै बहुत तरहके खटपट होइ छै, लेकिन एखन तक निमाहि रहल छियै। आओर सरस्वतीसँ कहै छियनि जाबत जीवी ताबत निमहि जाय हमरा सबके, इएह हम मना रहल छी। हमरा बडाली ब्रदर्सके एकटा मने एकटा खिस्सा मोन पड़ैए। एहिमे दू भाई, एक जेठ भाई जी, जी, बडाली जी। और छोट भाई। जी जी जी। छोटका के पुछलकनि जे अहाँके गाबैमे कतेक परेशानी होइए बडाली, बड़े बडाली संगे? तऽ कहलखिन जे परेशानी की हैत, भैया छथिन, जेठ छथि, ओ जे कहता से तऽ मानैए के, तऽ हमरा तऽ करैए पड़त जे ओ करै छथिन। तऽ की अहाँके कहियो एहन लागल जे भैया छथिन, ई हिनकर दबाव हमरा पर बनि रहल है, हमरा ई करैए के? नहि, हिनकर वा दबाव- कोनो एहन प्रोग्राम जे अहाँके नहि मोन हुए जाय लए, भैया गछि लेने छथिन, जाइए पड़त, से एहन? नहि नहि, ओहन कोनो एहन तऽ प्रसंग हिनकर मोन पड़ैए? हिनकर तऽ दबाव जाबत जीबै ताबत हमरा पर मे रहबे करतै। दबाव तऽ छैहे, कोनो दिक्कत नहि छै। जेठ छथिन तऽ हिनकर तऽ दबाव रहबे करतै। अहाँके जे एल्बम सब आबऽ लागल धीरे धीरे, जी जी, गीतकार सब अहाँके गीत सब लिख कऽ देलनि, सबसँ बेसी कोन गीतकार के गीत गेलियनि अहाँ एखन तक? देखियौ, सबसँ बेसी हम सरस जी के, श्री श्याम बिहारी राय सरस, सरस जी दूटा छथिन, ताहि दुआरे हम धकमक धकमक करै छी। एगो छथिन पहिल सरस जी श्री सियाराम झा सरस, आ एम्हर छथिन श्री श्याम बिहारी राय सरस। सए सए पर सबटा छथिन, तऽ ताहि दुआरे तऽ सियाराम झा सरस जे पहिल सरस जी छथि, हुनको बहुत इज्जत करै छियनि, प्रणाम करै छियनि। हमरा ओ बहुत मानै छथि आओर बहुत बहुत हुनको गीत गेने छी आओर हमरा बहुत कार्यक्रममे अपना माध्यमसँ लऽ गेल छथि विद्यापति विद्यापति मंच पर। तकर बाद ई जे सरस जी छथि श्री श्याम बिहारी राय सरस, कैसेट के लेल सबसँ बेसी गीत तऽ लिखने कैसेटके लेल हुनकर हम सबसँ बेसी गेने छी, चूँकि हुनका संगे बैसनाइ उठनाइ आओर कोन गीत केना बनतै, ई नहि बनतै, तऽ किछु डिस्कस कऽ कऽ हमसब, आओर ओ बहुत नीक नीक रचना केने छथि। कोनो गीत मोन पड़ैए हुनकर एखन? हँ, बहुत बहुत गीत छै, बहुत गीत छै। एकटा हमसब सुनि सकै छी? हँ, जी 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 जी, एकदम एकदम। तोहर नजरी के बान लेलक हमर परान, हे गे गोरकी, हे गे गोरकी, पतर की सिनुरिया, देख तोरा लकाटी अहुरिया, हे गे गोरकी, पतर की सिनुरिया, देख तोरा लकाटी अहुरिया। छै। निकलै ने गजरा लगा कऽ, ओना टहलै ने गजरा सजा कऽ, और तोरा समान नहीं रांगत गिरवान, और तोरा समान नहीं रांगत गिरवान, गे लागे छै, गे लागे छै सुनर गुजरिया, देख तोरा लटाटी अबरिया, गे गोरिया बदल की सिमरिया, देख तोरा लटाटी अबरिया। राम बाबूजी, एखन जे समय छै ताहिमे गीतकार सब मंच पर जाकऽ गीत गबै छथिन वा कैसेटोमे कतेक हम देखल अछि जे गबैया सब गबै छथिन, मुदा गीतकारके नाम नहि लै छथिन, नहि कैसेट पर लिखै छथिन, नहि मंचसँ कहै छथिन फलाँ। किया लगे ई स्थिति किया बनल छै एखन? नहि नहि, ई तऽ नहि हेबाक चाही। ई तऽ या तऽ ओ गायकके दिमागमे नहि रहैत हेतनि ई बात। बहुत जगह हमहूँ सब नहि बाजै छियै, लेकिन निश्चित रूपसँ गीतकारके नाम बजबाक चाही। चूँकि मैथिलीमे बहुत बात छै, मैथिलीमे गीतकार जँ गीत दै छथिन तऽ बुझियौ बहुत गायक पर उपकार करै छथिन। कारण जे एखनो एते भऽ गेलै, लेकिन मार्केटिंग बहुत कम छै। मिथिला मैथिली गीत संगीतके मार्केटिंग बहुत कम छै, आओर ताहिमे ओसब जे सेवा करै छथिन तऽ हुनकर नाम तऽ हेबाक चाही निश्चित रूपसँ। तऽ ताहि दुआरे सब गायकके चाही जे जे गीतकार गीत लिखलखिन हुनकर नाम निश्चित रूपसँ कहबाक चाही। आओर एखने जे अहाँ सब मिथिला चैप्टर चैनलके लेल काज कऽ रहल छियै तऽ ई हमरा सबके भविष्य बना रहल छियै। हमरा सबके एहि दुआरे जे हमसब जे मिथिलामे कलाकार छियै या हमरा बाद जे भी पीढ़ी छथिन, अगर ई नीकसँ चैनल चलतै तऽ ओहिसँ नाम हेतै, आओर ओहिसँ ओहि गायकके जिनकामे जते प्रतिभा रहतै तऽ निश्चित रूपसँ हुनका प्रोग्राम भेटतनि, हुनकर रोजी रोटी चलतै। अंतिम सवाल पूछैसँ पहिने एकटा सवाल पूछै जी, जी, छी। जी। अहाँ इंटर करै छी, फेर ग्रेजुएशन करै छी संगीतमे, फेर मास्टर्स करै छी संगीतमे, आ परिवार संगे चलैया। जी जी जी। मिथिलामे जाकि बहुत बड़का मार्केट नहि छै, मिथिलाके बहुत पैघ फलक नहि छै, जी, जी। एकरा जुम्मा बहुत रास शहर नहि छै। जी, जी। अपना मिथिलामे देखबै तऽ मुश्किलसँ 5टा शहर छै। आन आन भाषा जे एतेक डेवलप छै ताहिमे बहुत रास शहर छै। जी, बंगालके जी, जी। बंगालीके कलकत्ता छै, मराठीके बम्बई छै, तहिना बहुत रास छै। तऽ एकर जे बाजार बहुत कम छै, ताहिमे एकटा मैथिलीके कलाकार जे अपन पूरा परिवारके निर्वाह करैए, कतेक चैलेंजिंग लगैए ई? बहुत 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 चैलेंज छै। हम तऽ पहिने कहलहुँ जे आब की कहल जाय, कलाकार अपना बुद्धि विवेकसँ निभहि रहल यऽ आओर अपन मार्केट बनेने अछि, लेकिन ओहिमे फेर पुनः कहब जे अहीं सबके सहयोग चाही। अहाँ जे ई मिथिला चैप्टर चैनल लऽ के एलहुँ हँ आओर जे अन्य छथि तऽ एहिमे नीकसँ नीक करथि। जेना अहाँ एखन नीकसँ कऽ रहल छी काज, जे अहाँके क्वालिटी क्वालिटी पर नहि ध्यान देल जाइ छै, लेकिन अहाँके जहन वीडियो लोक देखैए तऽ कहै छै हँ नीकसँ नीकसँ एकर जे छै से रिकॉर्डिंग भेल छै। तऽ ई सब जाबत नहि हेतै ताबत उठतै नहि। तऽ एकरा लेल बहुत बहुत साधुवाद अहाँ सबके, खास कऽ के मिथिला चैप्टर चैनलके तमाम सदस्यके, जे अहाँ सब बहुत हाईलाइटेड एकरा करियौ आ हमरो सबसँ जे सहयोग हेतै से करब। जी, सहजोर करते एकटा यात्री के पाँति छनि, उठह कवि दहक ललकारा कने, गिरि शिखर पर पथिक दल जय हो। चलतैक रे। जय हो, जय हो। अंतिम सवाल ई पूछब हम चाहै छी जे जीवनमे कहियो लागल जे ई कलाकार हमरासँ बेसी नीक गाबै, हमरा एकरासँ नीक गाबैके? जी जी हाँ, हमरासँ बहुत कलाकार छथि, गायक छथि मिथिलामे जे हमरासँ बहुत नीक गाबै छथि। ओहि आगूमे हम किछु नहि छी, कारण जे ओ जे चीज सब राखै छथिन से हमरा बुते नहि राखल होइए। लेकिन लोक केना हमरा सुनि लै छथि आ केना मंच भेट जाइए, जे अहूँ सब ई बात बुझै छियै तऽ ई सरस्वतीके कृपा छै। आओर प्रयास करै छियै जे हम हुनकासँ नीक गाबी, ई प्रयास रहैए जे कोन गीत गाबी हुनकासँ नीक गाबी जे हमरा फेरो ई बजेता, से तऽ प्रयास रहिते यऽ। किनको नाम लेबऽ चाहबै नहि? हँ, सबके नाम लेबनि हम। बहुत गायक छथि, जेना एखनके दौरमे एहिसँ पहिने जेना हेमकान्त जी छलथि हँ, ज्ञानेश्वर स्वर्गीय हेमकान्त जी, ओकर बाद ज्ञानेश्वर दुबे जी, एखन नवका जेनरेशनमे हमर मिथिला रत्न कुंज बिहारी मिश्र जी छथि, आओर सब छथि, शारदा सिन्हा जी छथि। तऽ ई सब जे छथि तऽ ई सब नीक गाबै छथि, आओर ओहिमे जे हमरा सुनि लैए केओ तऽ हम अपना आपके धन्य बुझै छी। बहुत बहुत धन्यवाद राम बाबूजी अहाँके, और अहाँके सेहो धन्यवाद। हम समस्त टीमके संगे पूरा दर्शकके ऊर्जाके अपनामे सहजोर करैत ई कामना करै छी जे अहाँ दुनू गोटेके जोड़ी एहिना रहए, आ हमसब बहुत दीर्घकाल धरि हमसब हमर सभक जे जेनरेशन अइ से अहाँ सभक गीत सुनिकऽ सियान भेल जेनरेशन छै, तऽ ई आओर चलए, हमरा लगैए जे एखन लम्बा चलए, हमर ई कामना सेहो अइ जे लम्बा चलए। दर्शक लोकनि, एखन छलाह हमरा सबके संगे श्री राम बाबू झा, श्री भगवान बाबू झा। अपने लोकनि हिनका जनै छी, हिनकर गपशप सुनल, हिनकर संगीत सुनल, हिनकर सौम्यता देखल, हिनकर विराटता ई देखल जे ई खुला मंच पर मने सार्वजनिक मंचसँ कहै छथि जे हमरासँ नीक ई गबै छथि, हमरासँ नीक ओ गबै छथि, हम ई काज नहि कऽ सकै छी, ओ ई काज करै छथि। एहन उदारता एखनके जे जेनरेशन छै, स्पेशली मिथिलाके जे सांगीतिक परम्परा अइ, एखन मंचीय सांगीतिक परम्परा, ताहिमे कने विरले सन भेटै छै। एहि विरल व्यक्तित्वके गायक हमरा सभक संग छथि। हमर समस्त टीम हुनका शुभकामना प्रेषित करैत छनि। धन्यवाद अहूँ लोकनिके जे अपने लोकनि एहि वीडियोके देखल। मौका लगाए तऽ एकरा शेयर करी, संजोग लगाए तऽ मिथिला चैप्टरके सब्सक्राइब कऽ दी, आओर जँ संजोग लागि जाए तऽ हमर फेसबुक पेजके लाइक करी, आओर कखनो काल विजिट कऽ ली मिथिला चैप्टर डॉट कॉम पर। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।